बेटी के कखनो अइले गे दया गे दया गे कोना कोन छै बौआ गे चुप न की भेलौ चपुरिया भागल तू खाली हमर कपार झाड़ देली बानर मुंह वाला जर हमर बियाह करा के जीवन बर्बाद कर देली गे माय गे माय गे बेटी गे फेर मरकी वाला मारलक हो तोरा गे माय मारबे न केलकै कोर बूटा सब दशा क देलकै ग एते ऊपर उठा के ल जाय छले आ उठा के पटक दै छले फेर एते ऊपर ल जाय छले आ ओही जैसा छोड़ दै छले या गे दैया गे दैया गे बेटी गे तऽ माटि कहाँ लागल हौ झाड़लियै रास्ता में ई झूठ बजै छै हम झूठ बजबै माय आइ कहता अच्छा ठीक छै बेटी तू नहि कान आब दही अगिला बेरा थूके चटेने रहियै यही बेरा यारा लगा कऽ टांग पर टांग धऽ कऽ सीधे चीर देबै जना कऽ तो चुप बेटी हम तोरा कहै छलियै माय के जो ई बानर मुंह वाला जरा हम बियाह नहि करबै हम जकरा से लव करै छी तकरा से करा दे तऽ तू करा नहि देली आइ कतौ दै छै ने हमरा दुख तकलीफ बड़ नीक लागे हो ने अपना छै ने खुश दुख तऽ तोहर बेटी काटे हो तू ऐसो आराम के जिंदगी जी गे बेटी गे बेटी गे नहि कान गे बेटी गे हम कहाँ देखऽ गेल रहियौ ई जे राम नारायण बुढ़ौरा उ बुढ़बा जे होइ के से फंसा देलकै हम की कहियै कुछ नहि पूरा ई कोढ़ीबा तोरा एकदम लड़का खोजि कऽ हिप्पी वाला आ एकदम हाइट आ मजबूत बॉडी बिल्डर वाला तोरा बियाह कर देबो हैंडसम हाँ गे माय सच में हमर बियाह करा देबही आ कहलियो माय कथी हमरा लवहरबे से बियाह करा देन हमर आ ओकर बात जे लेबे ने देखै छी मारबो थप्पड़ नहि गे गे देखै नहि छी टोला फरोसामे सबके मालूम है अखनो तक ओ बिछान पर मुतते है ओहि घर मुतना से तू बियाह करबे गे माय चिंता कैला करै छी ओहि कोर फुटा के पैम्पस कीन देबै आ पैम्पस पहिरतै त नहि ने कुछो हेतै ए गे भैया गे ई पानि पस कथी के कहै है गे कहियो माय डायपर बच्चा सबके नहि लगबे है त बड़को आदमी लगा सकै है तते बबक आबै है आब मार्केट में भगलोल ही छोड़ ओकर टेंशन बुझली कि नहि आँय खाय ला भूख लागल होतो तोरा तऽ दूर से अइलेगा चल खाना खा कथी बनेने छी माय गे गे बौआ गे खेसारी के साग बनेने छिया वा भात तोरे पसंद के खाना आइ बनि गेल हो आ गे माय तू जे कहै छी हम बनेलिए खाना आ भाभी कतऽ है उ नहि बनेलको जे तू गेली बनाबऽ गे बेटी गे उहे बनल के खाना आ हम छौंक देलियै या तऽ छौंकला पर स्वाद नहि बनै है तब ने अपन नाम नहि कहबै हाँ। खेत गेल है उ चल तू खाय लागी चल बाप रे बाप कोन मनुष्य के चेहरा देख लेलिया घासो नहीं भेटले तऽ पत्ता है से गे सुन ना बहिन हाँ कह ना कतऽ गेल छली मम्मी घास लाबे गेल छलिया आ एगो मनुष्य छला रास्ता ने भेट गेल घासो नहीं भेला हार के पत्ता तोड़ लिया हम गई के छलै उ से बहिन आगे फुर्रुटी तोरा नहीं हो मालूम गे बहिन कहबी तब ना हम बुझबै आगे तू एते अंठियाबै छी कैला गे गई कह ना कथी कभी हम नहि अंठे अबै छियै हमरा नहि था है जे तोरे ननद भेटलो बिजली आबै छलो रास्ता में आय गई हमर ननद बिजली वाह फेरो एलै गाय हाँ गे तोरे ननदी बिजली आ तू कतऽ छलियै से तोरा भेट नहि भेलो बड़ी खान गेलो तोरा घरे गई बहिन हम तऽ गेल छलियै ओहि कता खेत दिस आब जाइ छियै कोबी खेतमे कनि पानि तानि पटेबै आ कथी कहै छै हमरा कते टेंशन है मतारि तऽ हटले काल छिते छलै आब ओकर बेटी चलि एलै आब हमरा आओर दशा करतै हमरा तऽ आब आओर डर भूल आइ गे एगो बात कहता तोर सास एते तोरा दशा करी हौ लात तर ने रखै हौ तऽ तू कैला ने मुँह लागल लगा जवाब दै छी तू बुढ़िया डरत बुझली आ तू सधुआ बनि के रहै छी तैसे तऽ हे पही तोर सास गे बहिन तू हमरा जगह पर रहिती ने तऽ तूहू ने कुछो कर सकती गे तोरा जगह पर हम रहती ने बुढ़िया के कल्ला पर मसाला पीस दीते आ यह ननद के ने चीर के सुखेला धऽ दीती बुझली तू ही छी तऽ बर्दाश्त करै छी गे चुप न बहिन गे रसे रसे बज न कैले हमरा दशा करेबे आ कहै छियौ तू ही आओर तऽ फंसा देलही तोर घरवला कतौ आइ नहि हमरा एहि घरमे बियाह करौने रहितै नहि हमरा एते दशा रहितै कथी आँय ओकर बेटा से खराब छियै हम देखैमे आ तबो हमरा पैसा आओर लागी गाड़ी आओर लागी हटोगरी मारैत रहैए गारि बात दैए कथी करू बाप मतारि गरीब है केना कऽ जइयै बाप मतारिके दुहारि पर गे बहिन हम जानती एहन खानदान है एहन निकलतै तऽ तोरा हम फंसैतो अपन बहिन जान के आँय कहता बेसी टेंशन नहीं ले बुझली तोरा बेसी दुख तकलीफ दै है ने तऽ हमरा घरे आके रह हम कोनो आन बिरान छी आँय गे हम तू तऽ चचेरा बहिन छी ने अपने बहिन जखा भेलही ने गै दुलारी तू नहि बुझै छी बहिन अभी ते जे हम तोरा एहिजा चलि जेबौ तऽ टोल समाजके आदमी कथी कहतै केहन छलै ई मौगी नहि रह सकलै घरमे हमरे गलत कहतै हम गलत बनै लए नहि चाहै छियै गरीबो छियै ने तऽ इज्जतदार छियै हम बाप महतारीके नाम हँसी करबै लए नहि चाहै छियै कथी कहतै तोर बेटी देखी दोसर कोइ जे जाकऽ रहै हो एहि दुआरे मरबै जीबै उएह घरमे रहबै ठीक है तू वही घर में रहबे नहीं तो तोहर सास एगो गाड़ी दे तो तू दूगो गाड़ी दे तब तोरा ई घर में बास हो तो बुझली तोहर सास जानबे कर छी केहन नंगटिनिया है ऊपर से तोहर ननद चल अलो चुप बहिन हमरा चुप चुप ले जो तू हम जाइ छी हम कोबी आरमे पानि पटेबै हमरा दुख लिखल है हम दुखे काटबै देखी हम नहि सकबै एकरा आरमे हमरा मारि का गाड़ि देतै घरेमे तू नहि बुझै छी ये तू सधुआ कते दिन रहबी बनल कह ना सब दिन तो तोरा एहने हेपतौ तब घरे वाला नहि हमरा पक्षमे तऽ हमर सासु ससुरके हम कथी दोख दियै अच्छा ठीक ले कतऽ जाइ छल जो जो बहिन जो हमहूँ जाइ छी समझाबै छी तऽ बुझबे नहि करी तऽ हम कथी करी हर पलमा कदर न जाने बाली रे उमिरिया के हर बलमा कदर न जाने बाली रे उमिरिया के ओ पानी लेके ले ला प्यासो रहला लागि गेल जलखै भेल लौ हौ भैया जलखै तऽ नहि भेल ग आइ गे बेर कहाँ से कहाँ चलि एलै अभी तक जलखैयो न बनैले ह कैला न बनैले ह हौ भैया हम तऽ गेलियै ग रोटी पकबै लए हमरा रोटियो नहि भेल ग पकायल हाथ पाकि गेल ग अपने आइ गे बौआ गे एते बके हो गेले अभी तक तोरा खाना न अबै छौ बनाबे निमन से केना तोहर दिन कटतौ एहिमे भैया पढ़ै लिखै छलियै ओ सब पर ध्यान नहि देलियै तऽ केना होतै बनायल घरो के काम सीखे पड़ै छै बेटी चाटी के बुझलिही घर बहरा सब देखे पड़ै छै अच्छा छोड़ की हो गेली एक दिना जरे गेली तऽ जो पकैहे केहनो कऽ के आइ जरलो खा लेबी हौ भैया हम खाना बनबऽ लगै छै नहि तऽ हमरा डिस्टर्ब होइए पढ़ाइ लिखाइमे जा एना करब भौजीके लाबऽ गऽ तू आइ गे हम केना जइ लाबे ओकरा कोनो हम छी भगैले ओकरा अपने भाईके गेली तऽ अपने से न बिछिया एक बेर भेल दू बेर तीन तीन बेर भागल है आ तू न जनबी हमरा ससुरारिके खेला तेहन हमर साउस है न हमरा तऽ जाइके मन न करिए गे बौआ हौ भैया झगड़ा लड़ाइ सबके घरमे होइए टोल पड़ोसके लोक कथी कहतै एना कर हमर बात मानऽ तू भौजीके आइने लऽ कथी कहियौ हम तोरा जब तोरा सबके मने हो कि बेजती होई हम तऽ ले कोनो बात नहि तोरा कारण एक बेर आरो जबी ससुराल एक बेर आरो अपना बहूके मनब जे कहती से कर बुझले अच्छा ठीक है बौआ तू जो पटाबे के है कनिका हम ई खारि काटि दै छी हमहूँ अबै छी कनिका देर में। भैया ठीक है हे भगवान ई कोन कोन दिन तू हमरा देखबी छा ये माय ये माय कोना करी धोछियाई ये भौजी ये ये भौजी ये धोछियाई बेटी नहीं सुनै छै कथी भेल बिजली आइ गे हम जे चौ चौ बनेने छलियै तऽ तू केना आबि कऽ खा लेली टप छिनाइ हम देखने तो नहि छी चाउ चौ तऽ हम खा लेबै केना कऽ भूत नहीं खा गेलै हैं? हम एते मेहनत से एते टेस्टी चौ चौ बना कऽ देने छलियै बाटी में तू नहीं गेली कि के केलकै हे बौआ हम कहै छी ने हम मरि जा कहै छी हम नहि खेने छी चाउ चाउ विश्वास करू ने जे जिबलाही तोरा पर विश्वास करू आ भरोसा करू हम कोनो नहीं जानै छौ को हमारे घर से जे चोरा चोरा का नुका नुका का ठूसै छी से आय आइए बौआ बिजली कते बड़का कलंक हमरा ऊपरी लगबै छी आइ कहूँ बिलाइ आर खा लेने हेतै तब ए बिलाइ कहाँ दुन खा लेलकै खेलबे दाइ का नाम भौजाइ का तकर पर करै छी कलरबा बेटी बाप घर में तऽ भेटै नहि हो एतऽ ससुरा में आँखि देखै छी तऽ चट सिन जाके चटका लेल हे आइए बौआ हमरा पर जे एना कलाल गा कऽ बजै छियै कथी अहाँके घर यऽ ई आब हमर घर है जहिया अहाँके घर छल तहिया आब ई हक अहाँ अपना ससुरामे जमबै लए जाउ एहि नहि छऽ जाता आब ये माय ये माय तू बिजली के ताना मारै छै हाँ? ई तो ताना के घर हा पुरखा के कथी भेलै कथी भेलै बेटी केना हल्ला करै छै रे माय कथी कहियो ई तो छियै बेटी हमर सबटा चाव चाव खा लेलकै गाम बना के दैने चलिए टेबुल पर बाटी में हमरा भूख लागल चल गए तो ये माय गे माय गे गे बाप घर में जुड़े नहीं तो केना हमरा सोगिया सन बेटी के तू चाव चाव खा ले लगा धोठिया ही तोरा हम आय हमरा बेटी के तू चाव चाव खा ले आय चाव चाव आय खा ले तू चाव चाव नहीं केने आय? छै मैं पहले बात बुझू ना, हम चाव चाव नहीं केने छै, हम देखने तो ने जे कत रखने छले ने रखने छले, बिन सर्दी में हमरा मारे जाए दशा करे जाए। आगे तो हमरा बेटी के खेलगा चाव चाव आय हम नहीं केने छै माय, हम नहीं केने। नहीं खेले तू? कहियो ना, हम नहीं केने छियै। अगे माय ओतबी नहि तोर पुतौआ कहियो कथी ई अहाँ के घर नहि छी, अपना ससुरा में जाके हक जमायब से कहै छलै। आ एकरे नाना के जे पुरखा के छै ई घर, तू कहने तोरा सबके बला लाग लागलियो, बोझ बनि गेलियो हम एतबी दिन में। आइ के धोतिया हे हमरा जिद्दा जिंदगी हमरा बेटी के तू एहन बात कहबे आइ तोरा राजपाट चले गए आइ ओइ कललवा के घर है तोरा बाप के घर हौ कोई का कुट कुट्टी उड़ा देबो से बुझ रखिए हमरा बेटी के जे कुछो कह ले तो बता तू खैलेगा नहीं खैलेगा बोल जल्दी। हम नहीं केने छै माय, गोर लागे आइ छी हमर नहीं माय। खैलिए तू जेने खैले से दही रुपया हमरा बेटी के चाव चाव लेते हम कहाँ से देबै, हमरा ला 5 रुपया ने है। रुपया तोरा ला नहीं हौ आ ई कथी हौ? ये हमर माय देना। माय देना हौ ला ई हम तो कहै नहीं है कारण दुखा। आ छीन ना बेटी जा निकाल। तोरा से है हाथ हटा माय, हमर माय देने, सुनो ना बिजली ए my. माय देने रहा कोई देने रहा, छीन ना बेटी के। नहीं ये कहाँ निकलै हौ, निकाल ना है हला नहीं कर। दुखा है। चल निकल। ई पेड़ के कथी करबे तू कनै छै आय कोन लड़ल को एगो ना नहीं दू एगो बलिया लड़को तहि लागिन कनै छै करेजी फाटे लगना नहीं दिले है। अहाँ रहते सोना चानी पेरने छियै तैसे संतुष्टि नहीं मिले है एगो। सोना चांदी पेरे छी अपना चांदी भाग सब। ए बेटी एना कर ई पेड़ तू बुझलिही आ हम ढौआ दै छियौ चाव चाव खैबे कते खैबे तू ले भने कैले बढ़िया काम कैले ग राख आ पेड़ तू ही। ये my ओइ करिकिया के हाथ में तो शोभो नहीं दै छली चानी के बलिया, हमरे हाथ में सुंदर लगता, हम कनिका गोर छी न my. हाँ गे बेटी गे भने छीन ले लगल ले न तू पेड़ हे आ गाम वाली के बेटी के जे चाव चाव खाय लागिन कलकलैतै ले न कते खैबे धर रुपैया आ उ पेड़ हे जो लाग जो। ये my एके टाइम भऽ जेतै ले तू राख ले। हाँ my ई राख दै छी दराज में। राख ले दराज में राख ले अब जो हम नहीं रहब घर तऽ हमरा बेटी के बात कहीं नहीं कहतिए जा तक नहीं जे ई कलरबा जे मोटरसाइकिल देलखिन नहि ता तक एकरा कुटबै आ ओहने छोड़ि देबै से। आँय।